नमस्ते साथी सब। आइ है न फर्स्ट दिन हब छठ पबनी के, आइ हब नहाय खाय। तो छठ पूजा के हार्दिक मंगल में शुभकामना व्यक्त कर छी हमरा तरफ से जते हिंदू साथी भाई सब छी और जते गोरा हमरा देख रहल छी और चिन्ही छी और न चिन्ह छी, सब गोरा के छठी मैया कृपा बनाए रखे। तो आइ नहाय खाय है, देखियो हमरा घरे की की बनल है। कोबी के तरकारी, दाल और एते तरुआ सब, भुजिया, मिरचाई के भुजिया, भात। और एहिमे है ना खास करके तवा में भुजुआ दिखेलिए। आई हम मम्मी है ना वेट करी हमनी सबके खाए के लायक। पबनी सहल है, एते बूढ़ पुरान भ गेलै तैयो हमनी सबके लागी पबनी सहल छी नहीं माई? कथी करे? बेटा सबके माई पर माया रहे चाहे न रहे, माई के बेटा पर है न अपना माया रहबे कर छी सब दिन। तो सब गोरा है देखियो, अभी हम सब खबे न तब खते हम मम्मी। देखियो आइ से है न घर निपाई स्टार्ट भ गेल, फर्स्ट दिन हम। देखिए एकरा घर है ने कनी के घर कथी बनल है, एकनियो घर उहे सब है, बाली तिलौरी और कथी कथी। ऐठ एकरा गैसे पर खाना बनना है, पानी वाली के तो तवा है। आई सब स्पेशल है। कथी है? दाल भात सब घर आई स्पेशल चीज है। देखिए एकरा घर है नहीं सब खा, सब गोरा खा के ने निपटा देले। तो शादी सब आइ से है ने 4 दिन भूखले रहे पड़त जते गोरा पबनी करिए ते कनी सबके। तो जाहिमे लहसुन प्याज मुरई भंटा सब न खाइए और 4 दिन है ना बराबे पड़िए। ओलो कहै छै और वो कहै छै न खाइए और माई सब कहै छै कि नहीं खाइए। ई सब बड़ा के है ना 4 दिन भूखले रहे पड़िए पबनी के लेल। तो ई फर्स्ट दिन हवाई नहाई खाए, आई के खैले खैले निमन निमन एकदम। आबे के बेजी मंगल के पूजा सौंपला के बाद, पूजा खत्म कैला के बाद मतलब मातवे है ना खाइत सब गोरा बोलते छठी मैया की जय। नहाई खाई हवाई।